नमस्कार, हम स्नेहा झा। मिथिला मिररमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। मिथिलाके जे छठि महापर्व छै, 4 दिनक महापर्व, तकर आइ शुरुआत भऽ चुकल अइ। आइ छी नहाय खाय आओर पता अइ हमरा सबके कि जे छठिमे जे छै किछु चीज बहुत बहुत ज्यादा महत्व राखै छै, ताहिमेसँ एकटा ई केरो केराके हम राजीव जीके कहबनि जे पीछा देखेतथि जे केराके ई गोदाम छै हमर पीछामे। आओर ई छै, ई हर परिवारके अलग अलग तरहसँ देल जाइ छै। हर परिवारमे जिनकर जेहन कबुला रहलनि या केओ घोर दैत, केओ हत्था दै छथिन, तऽ सब अपना परिवारक हिसाबसँ ई चीज जे छै से छठि मैयाके प्रदान करै छथि। तऽ हम आगू गोदाममे अन्दर जायब आ देखायब अहाँ सबके जे ई पूरा गोदाने छै। हिनकासँ कनि बातचीत करब जे की केना मार्केट चलि रहल है एखन ई छठिमे। कनि राजीव जीके कहबनि जे अन्दर दिस कनि फोकस करथिन। की नाम अछि भैया? किनका से बात कर? विनोद कुमार। विनोद कुमार, ई गोदान अहाँके छी? तऽ ई छठि जे महापर्व छै, एहिमे जे केराके घोरे कते अहाँ सबके बिजनेस भऽ जाइए भरि दिनमे? भरि में 70,000 80,000 का होता है। 70,000 80,000 भरि दिनमे? हाँ। अच्छा, तऽ मतलब ई कोरोनाके कोनो असर छै मार्केट पर? नहीं, हमको तो ऐसा नहीं लगा है। नहि, छठि पर कोनो असर नहि छै अहाँके कहनाम अछि? जहिना हर साल रहै छलै, ओनाहिते अहियो वैसे ही बेर? है, हाँ, वैसे ही है। आ तऽ दोसर शहर सबमे ने बहुत रोक लगा देल गेलै छठिके हिसाबसँ, तऽ की छै, एतौ छै किछु रोक ठोक या? नहीं, सब घर पर करेगा। कुछ लोग जो है सो अपना घाट पर भी करेंगे। मैथिली नहि बाजै छी चाचा? हाँ, बुझ- हाँ। मैथिलीमे कहू ने, तऽ नहि छै कोनो रोक? नहीं नहीं, रोक नहीं। अहाँ सबके बिजनेसो पर कोनो असर नहि छै? जहिना हर साल कोई छलै असर नहीं छै। ओनाहिते चलि हाँ, रहल हाँ, छै। हाँ। तऽ ई की मतलब हर साल, मने अहाँ कए सालसँ एतऽ ई बिजनेस करै छी? 8 साल, लगभग 8 साल से। 8 सालसँ। एतुके छियै, दरभंगे के? जी जी हाँ हाँ हाँ। दरभंगे के निवासी छै। तऽ ई केरा कतऽसँ आबै छै? अहाँके अपन बगान अछि? बंगाल से लाते हैं हम लोग। अच्छा, बंगालसँ आबै छै आओर एतऽ अहाँ सब छठिमे एकर बिक्री करै छियै। पूरा साले इएह बिजनेस छै या सिर्फ छठिके? केवल छठ में हम लोग स्पेशल करते हैं। अच्छा, सिर्फ स्पेशली छठि लए एतऽ रहै छियै। तऽ ई अहाँके अकेलाके गोदाम छै या फेर हम लोग पार्टनरशिप छै? दो तीन आदमी मिल के करते हैं। दू तीन आदमी हम तऽ- सेवा के भाव से करते हैं। अच्छा, बंगालसँ आनि कऽ आओर एतऽ छठिमे जे छै से बिजनेस करै छियै। की नाम अछि चाचा? सुधीर कुमार भट्ट। सुधीर कुमार, तऽ अहूँ एहि गोदानेके अथी छियै, पार्टनरशिपमे छियै अहाँ सब? तऽ बंगालसँ केना आनल जाइ छै एकरा? बंगाल से जो है से कि बगान से हम लोग खरीद के ट्रक के द्वारा जो है माल हम लोग लाते हैं। अच्छा, ओतऽ बंगालसँ आनि कऽ एतऽ बेचै छियै अहाँ सब। तऽ की सुविधा छै अहाँ सबके? की नाफा होइए एहिमे? मने कतेक नाफा होइ छै? कोई कोई खास नहीं है, हल्का फुल्का। हम लोग सेवा के भाव से, हम लोग व्यापार नहीं करते हैं। छठिमे सेवाके भावसँ करै छियै। बहुत नीक बात, बहुत नीक बात कहलखिन हेँ जे कोन कोन प्रकारके केरा छै एहिमे? कि एके टाइपके छै या सब बहुत तरह? एक ही टाइप का है। एके छै। कोन कोन प्रकार छै? ई कोन केरा कहै छै? ये चिनिया केला कहलाता है। चिनिया केला कहै छै। तऽ छठिमे की इएह चलै छै बेसी? जी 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 इएह चलै छै। ठीक छै। देख रहल छी अहाँसब कि हमसब छी केराके गोदाममे आओर ई गोदामके मालिकके कहनाम छनि जे हर साल जकाँ अहियो साल छठिमे हिनकर बिजनेस ओहिना छनि। कोनो कोरोनाके असर एहिपर नहि पड़लै। आ ईसब बंगालसँ आनिकऽ बिहारमे मोस्टली जे छै से छठिके सेवाके हिसाबसँ करै छथि। बिजनेस तऽ खैर छियैहे, पैसा बिना तऽ किछु नहि होइ छै। गोदाममे आयल हिनकासँ पूछै छियनि जे ई केना की लै लए एलखिन हेँ, की कबुला रहै छै परिवारमे, की हिसाबसँ ई लोक केरा लै छै आओर अर्घ पर दै छनि डालीमे छठि मैयाके। की की नाम भेल चाची? रेखा। रेखा। आ केरा लै लए एलियै तऽ केना लै छियै? मने परिवारमे की हिसाबसँ पड़ै छै ई? की हिसाबसँ पड़ै छै? एहिमे पड़ै हइ, अर्घ हिसाबसँ ने पड़ै हइ। जैगो, हँ, जैगो अर्घ तैगो के दर्जन पड़ै हइ। अच्छा, तऽ ई घौर दै छै या हत्था? तऽ हत्थो दै हइ, कते घौरो दै हइ। हँ, तऽ ओ की केना दै छै लोक? हत्था किया दै छै आओर घौर किया दै छै? आब इएह जे मानता जानबाक होइ छै से घौर दै छथिन आ कहतै जे आओर बच्चाके होइ छै तऽ हत्था दै छथिन कऽ। अच्छा, कबुला होइ छै, जे हिसाबसँ कबुला होइ छै ओहि हिसाबसँ लोक हँ, दै ओहि हिसाबसँ छै। कबुला दै छै। सहयोगी राजीव चौधरी संग स्नेहा झा, मिथिला मिरर, दरभंगा।